मालिक अहाँ टेंशन नहीं लू, एहि काम एकदम अच्छा से हो रहल है। अहाँ एहिजे रहियो या नहीं रहियो, काम एहिजे सब दिन से चलते रहे का आ कोनो मजदूरी लापरवाही नहीं करे, जे एक बेर कहली से काम करल। देखे छियै सब काम अच्छा से हो रहल है मालिक। अरे ओए क्या कर रहा है? सही से काम कर ढंग से। रे मालिक आया है, अच्छा से काम कर ना। सही से काम। मालिक एकरा हम समझा देलिए, काम चिकन से करते। मालिक अहाँ टेंशन नहीं लू, एहिजे सब दिन काम होते रहते चिकन से। मतलब अहाँ आउ नहीं आउ, एहिजे काम सब दिन एनी टाइम काम चलैत रहे। सब ठीक ठाक। सारे ईंटा खींच गेलै। लगे मालिक शायद एलै ग, भीजल ईंटा देखते बड्ड बजतै। राखि दै छी। तुम जाओ, मैं देख के आता हूँ, ठीक है? ठीक है, आप जाता हूँ, जाओ। क्या नाम है तुम्हारा? हमर नाम राखी छै। तुम्हारा पति क्या करता है? हमर पति ओतऽ ईंटा पथे। उसका नाम तो राखी है, बहुत सुंदर है। उसको काम करते उससे पटा लेता हूँ। एते सुंदर छियै, एते मेहनत वाला काम करै छियै। मालिक इएह काम हमर छै, ई काम जे नहि करबै तऽ खेबै कतऽसँ? एक काम करू, तू अहाँ हमरा से मोहब्बत करू, ठीक है? अहाँके रानी बना के रख। मालिक ओहन काम हम नहि करै छी, हम इज्जतसँ कमाइ छियै, इज्जतसँ खाइ छी। हमारे वो कहावत है, कौड़ी न नाचे छौरी नाचे। पैसा एहन चीज है, अच्छे अच्छे आदमी के नियत बिगाड़ दै छै। लो पैसे से तुम जो चाहिए वो ले लेना, ठीक है? मालिक ई पैसा हमरा नहि देखाउ। अरे पैसे ले लो, अच्छे पैसे तुम्हें बहुत काम में आएगा, बहुत सुंदर लगेगा, कुछ हम सामान ले कमाइ लेना। छियै ने, ओ पैसा जेना दै छै ने तनख्वाह वला, ओहिमे हम सारे सामान लऽ ये लै। ज्यादा पैसे आएगा, पूरे साल भर के पैसा है, बुझलिए? तब कमेबो न करबै यहाँ। हम जे कमाइ छी ओहिमे बहुते खुश छी मालिक। लो पैसा पकड़ लिया, बहुत काम के हम चीज नहि है। लेब पैसा। पैसा आके बहुत काम है, बुझलिए? आ सोच के हमरा बता दे, हम जाइ छियै। मालिक के पैसा के लालच दे लगे हमर घर वाले हमरा छोड़ देते। अब गरीबी जीवन ही बेकार है मतलब। बच्चे सब पढ़ लिख ले आते। हम ओतनी कमाइ छी और ओतनी। कम पर पैसा कमा और अहाँ के दे दे, बुझलिए? नहि मालिक, धन्यवाद। आप ऑफिस में आके बात कर लिया हमारे से, बुझलिए? ठीक छै, ठीक हाँ, काम छै। करे के जरूरत नहीं है। चलि एलियै? चलि एलियै हम तो। कथी एते देर हम मालिक से बात करै छलियै? ओ मालिक है ने, बहुते घटिया वाला बात बोलै छै। एते देर अहाँ से किया मालिक बतिया छल? मालिक हमरा पैसा के लालच दै छलै, लेकिन ई काम छोड़ि दियौ, अहाँ पैसा लू आ रानी रहब, हमरा जरे रहू, मालिक कहै छलै। बहुत घटिया है, मजदूर बीवी पर लालच दै छै। मालिक अच्छा नहीं थे, अच्छा नहीं थे मालिक के। अहाँ पर नजर जे दे है, बुरी नजर। छोड़ू, आइ काल्हि दुनिया एहने चलै छै। हमरा हम कहै छी कि एहि भट्ठाके छोड़ू आ दोसरमे चलू। एहि मालिकके नीयत हमरा ठीक नहि बुझाइया। भट्ठा जे छोड़ि देबै तऽ कतऽसँ खेबै? हम कुछो कर लेबै, हम नहि चाहै छी कि अहाँके कोइ नजर फेरे। अरे हम ठीक रहबै ने तऽ दुनिया लोग कतनो नजर मारतै ने तऽ हम कुछ नहि कहि सकै छी अहाँके। मने कि पैसा वो पिघलि जेतै। अरे करोड़ो रुपया हमरा दे देत, हम नहि पिघले वाली छी। से तऽ हम देखली ग, अहाँ पैसा ओकरा मालिकके जेबमे धऽ देली ग। नहि नहि लेबै हम पैसा। पैसा, अहाँ जर हम बहुते खुशहाल छी। चलू।